माय, खाना उना खाइए लेलियै, जाइ छौ हम होटल पर। जो ने, 25,000 रुपैआ निकालने अभी, काम छै घरमे। कोन काम हौ से? काज छै ने, सबटा तोरे कहि दियौ। तोरा लेल? हँ, हमरा लेल। एटीएम से? हँ, एटीएम से निकालने अभी 25,000 रुपैआ। अच्छा, ठीक हो, हम निकाल ठीक लेब। से अभी ढंग से। ठीक ई हो। नहि जे सुनू ने। निकाल। हाँ। कहलियै कि इम्हर आउ ने। बोलू ने। कहलियै हमरो हाटमे नहि चलू ने, हमरो काज छलै। कतला? सुनब तब ने। कहलियै कि हमर लिपस्टिक आ काजर सठि गेल छै, तऽ असगर जायमे केना दून लगैत रहै छै। चलू ने, अहाँ जाइ छियै मायके पैसा निकाले, तऽ अहाँ पाइ निकालब, हम उम्हर काजर लिपस्टिक सब कीन। हम अपने नेने आयब। मनसा देख ले, नहि जे ले गेलही तऽ घरमे तांडव कऽ देबो ने, तऽ चुपचाप अखन लऽ कऽ चल हमरा। तऽ चुपे चापे हम आगे आगे जाइ छै, पीछे पीछे चलि आबो। ठीक छै। माँ, कहि एगो सुइया डोरा लेबेके छी आ एगो लिपस्टिक। तऽ घरक काज के करत जे अहाँ चलि जेबै बाजार पर? अबै छी, हमरे करऽ के छै तऽ कऽ लेबै ने। आ लेट हैत, साँझ भऽ जायत तऽ केना करब घरक भानस? काज? हम करबै कि हिन करथिन? तमसैयात नहि, हम अबै छी की, घर देखैत रहियत। हे, लेकिन गोलगप्पा जे खैलियै ये, बाप रे, कते नीक लगै छलैया। अहाँके तऽ नीक लगै छै आँय, लेकिन पाइ तऽ मायके निकालि लेलियै हन आ मायके पता नहि चले। अहाँ माय जेना कहना ही नहि छलैया जे पाइ निकालैके छी। 25,000 निकालै लए कहलखिन आ 31,000 अहाँ निकाल लेलियै, तऽ बेटा अहाँ हुनकर छियै कि नहि छियै? हँ, हमहूँ अपन सामान सब लऽ लेली, कोनो बात। छियै ने के मौगिया, तू तऽ पागल छी आ बुढ़िया जे कहीं बुझि जतै तब? ए, मायके उतना ओतबा बुझऽ के रहितियै तऽ माय अहाँके एटीएम ई नहि देत, अपने चलि जैतियै। चल, ई मनसाके बुध कहिया होतै से नहि जान। कहियो तोरा बुद्धि नहि हुअ वाला छौ मनसा, चल। हाँ। कहाँ चलि गेलै छौड़ा? पाछू पाछू मौगियो भागल गेलै। कतऽ चलि गेलै, कखन एतै, नहि एतै, कतौ नहि पुनः पता छै। कखन घरक राज काज करतै ई माय। दुनू? हँ। एते बैसल छथिन, हम कही तब दूरा कतऽ पर। जेबै हम घर छोड़ि कऽ? कतऽ हम जाउ ले घर पैसा दुआर तऽ छोड़ि निकालि देलियौ। कऽ? ला। ले, रख ले। कते निकालली? 25 काली छल ना? हाँ। तऽ 25 तऽ निकालि देलियौ, गिन लिए अपन। अच्छा, ठीक है। फिर बाद में नहीं कहिए कि जब अलून नहि तऽ से ओहिमे तरी उपरी केने हेबही तऽ भए जेतौ। हम नहि देखा कुछो देबो लेलियै, तऽ 25 के अप टू 25 डेट दऽ करेबो पासबुक तऽ भए जेतौ। जाइ छियै फेर छौड़ाके कहऽ लेल, पाइ निकालऽ लेल लोन अनतै तऽ हॉस्पिटल चलि जेबै। कतऽ गेलह हौ बौआ? हाँ। ओ मनाबऽ। की भेलौ? ओ ओहि दिन 25,000 रुपया निकालने छलक ने? हाँ। आ 31,000 भेजने छलखुन। हाँ। तऽ ओहिमे 6,000 हेतै ने? हाँ। चलो आनक, आँखिके ऑपरेशन करबऽके, कनि देखा लेब हम। ऑपरेशन कराबै जेबही? हँ, कनि देखा लेबै हम डॉक्टर से, की कहै छै डॉक्टर से बुझि लेबै ने। अच्छा। जा, 6,000 रुपया छै, ओहिमे निकालि लिहऽ। ठीक हो, हम आबै छी लऽ। की करै छियै ई? काज करै छी। कोन काज होइ छै? एला हन बाजार घूम के इएह काज करऽ लेल? आँय, की तहस नहस केने रहै छौ घर के? आँय? काजे तऽ करै छी। काजे करै छियै, बैस कऽ तेल लगा कऽ बैसल रहै छी। काजे करै छियै अहाँ सबटा। बिना पाई के हैं? बारे में जानले एते तमसाल छी, कहीं 6,000 रुपया के बारे में जान के कहीं भूकंपे होते हमरा। बच्चा सब की करै छै घर में काज बैठ कऽ? करऽ जाइ छियै। काज करऽ जाइ छियै। नौकरानी भऽ गेलियै, नौकरानी सबटा करैया। अहाँ घर में टोकरा जमेने रहू, पलंग माय, पर बैठ माय। कऽ पैर झुलाउ। की माय। आबि गेल? हाँ, तो गेलही पाइ आनलही रुपैआ निकालि नहि। कऽ? ओहिमे जीरो बैलेंस तऽ बतेलको। की भेलै पाइ तऽ तू अच्छा। गेलही निकालऽ लेल? बुझि पड़ै मौगी के खेल खेल छै ओहिमे। उएह खेल पेच केलकै, सबटा निकालि लेने होतै आ बाप मायके भेज देतै। बाप माय तऽ छै बिलटुआ बिलटुनिया, तऽ करतै कि? एहिमे से छोड़ा कऽ ओहिमे भेज देलकै। आब हम कथीसँ डॉक्टरी करबै? कथी भेलै जे मौगी मौगी हंसत? तऽ रुपैआ निकाल। ओहि दिन गेल छल, की भेलै रुपैआ? तोही निकालि लेलक हन 6,000 रुपैआ। की केलक रुपैआ निकालि दुनिया के कऽ? चोरनी तोरे वाली लग छै। भेजने छलैया। हँ, ई रुपैआ निकालै ला दुनू सटा सटी कऽ के गेल छल, बेल पाँच कऽ हाँ, के। मने रुपैया पैसा ले की लियै। भेलै रुपैआ ओहिमे से? हम निकालबै? हम तऽ एटीएम देलियै चोरा के लऽ जाइ ला आ पाछू पाछू नगरे ने गेलक जे हम निकालि कऽ तैयार। पाछू पाछू एकरा चेक लाबऽ बिल्टुआ गेल के भेज देने हवा बाप के घरे। हाँ, हैं? बाप बाहिर हमर तऽ बिल्टुआ कंगाल नहि अपना छी। घरमे जन्मा कऽ धऽ देलकौ। कंगाल नहि छी हमर बाप भाई। कंगाल नहि छी तऽ की करही 6,000 रुपैआ? रमाचा, की भेलै पाइ? बुढ़िया के हिसाब दऽ दही ना। कतऽ हम तऽ छै? हिसाब देलियै 25,000 के। हमरे सदर खान रहै छी आग पड़ै सब। तऽ गेल हक दुनू प्राणी। तू तऽ कहिए ककरा ओकरा एटीएम देले, तू ओहिमे खेल खेला कऽ के लऽ लेलहक बेल पाँच कऽ के। हमरा आँखि देखा। हमर नाम नहि कहत, हम नहि पाइ। भेजला रे छोरा हमरा पाइ दे हम आँखि देखबऽ लए जायब हॉस्पिटल हमरा कुछो नहि चाही हमरा पाइ दे 6000 रुपया हम आँखि देखबै नहि देखा आँखि रहत तऽ ई दशा आँखि से बढ़ि जायत तऽ तोर बहू हमरा जोर पकड़ि कऽ मारत हमरा नहि चाही कुछो हमरा पाइ दे आबि कऽ। की भेलौ गे काकी की भेलौ गे असगरे पाइ निकालल सबटा पाइ कहले 25000 रुपया निकाले 31000 निकालि लेलकै आब कहै छै हमरा पाइए नहि छै। हम कथी से आँखि नहि देखियै नहि बैंक में तऽ नहि गड़बड़ी होइ छै पासबुक छौ ला अप टू डेट करवा दियौ तऽ लऽ जइहे बताय डेट देतौ करा ओहिमे। दिहे हमरा कते बचल छौ 31000 रुपया छलै आ से 25000 कहले 6000 रुपया की करके पासबुक ला अप टू डेट करा दै ई छौ दुनू मिल के जा कऽ ओछा की कहाँ कऽ देलकै हम आँखि कथी से कतऽ से देखब चलि अलै पता नहीं सार कहाँ के पागल टू डेट कराबो सारा घर में झगड़ा फंसा दे ये 6000 रुपया है तो दऽ दियौ ना न तऽ हमरा जिया नहि देत बुढ़िया तू हमरा जान बाप ना, भाई के वही दिन कहत रहियो ना कि ठंडी पाई नहीं निकाली बुढ़िया के तो तू निकालू ना लिपस्टिक ले की वही ना बुढ़िया के पाई छै तऽ हम बिना मेकअप टेकअप के रहिती एहन हुआ नहीं गेलै अब भी ससार तो तब पता चलतो ना पैसा ओकर पूरा दे बाप रे केना नटिनिया जकाँ अहाँके माय केने करबन छी ना वही दिन तोरा कहत रहियो नहि झगड़ा शांत भेलौ गे कहाँ भेलै देखै छी नहि दुनू चोच में चोच पैसा नहि देलौ? कहाँ दै छै पाइ हिसाबे तऽ करै सुन छी ना सबसे अच्छा है पासबुक लऽ ले आ दुनू के पकड़ ने आ बैंक पर जो हे जो ना तू कथी झूठे के हमर घर के मैटर हम पूछ लेब ना अप टू डेट कऽ के बता देतौ बैंक पर दुनू के लऽ जो बता दही सब हाँ, पाइ लऽ के। जो लऽ जो हाँ जो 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 हम अपन समझ लेबी हमर अपना हमरा कोठी पाइ लेके दे, धान हम खसै छै जाबो, कटी आँखि फूट के सब देखबऽ देखबे नहि करै छै आ चलबै छै टांग अड़ाबै तऽ नहीं तो ई साला बजाबै जेना गेल छै। घर में झगड़ा फंसबे गे पैसा तऽ दऽ दियौ ना टुनकी वाली के देबो ने एक के चमेटा कान के झनझना देबो हम माई के गाड़ी दे लेता बुझाइ छै जेना बुढ़िया के कोबर मारऽ बैसऽ के रहै तेना आँखिमे बटम लगाना जरूरी छै कहीं मरि नहि जेतै टुनकीमे है जामे चलि जेतै बूहे के पोती फिर करिए भी आ सुन बुढ़िया तू पाइ दे तू पाइ दै छियो बुझले ना काल्हि खनी तोरा पाइ दै छियो इलाज करा ले आ एगो बात सुन ले फिर जे कहियो हमरा एटीएम फेटीएम दे ले आ कहले कि पाइ निकालि के लाबे तऽ सब पाइ रख लेबा तकर बाद कनी बोलिहे बुझले तोरा हम काल्हि पैसा दै छियौ जब एटीएम में से पैसा चोरिए भऽ जाइ छै तऽ हमरा साँके नहि दिहथिन लाबऽ ला बाप रे बा जुलुम तऽ हमे दुनू साय बह केने छियै 1 रुपया 2 रुपया ओहो नहि 6000 रुपया 31000 रुपया राही बुढ़वा पठेने आ बुढ़िया कहलकै 25000 लाबऽ ला आ 31000 निकाल लेले छी केना दर्द नहि होतै लेकिन जे गलती हमसब केलियै अहाँ सब नहि करब नहि तऽ घरमे अहिना तांडव होइत हम तऽ लाते आर खाय से कनि कनि से बचि गेलियै देखलियै हमर साय थप्पड़ उठेने छलैया एहन काज नहि करब मांगैके होत तऽ मांग लेब चोरा के नहि निकालबै यो रुकू रुकू वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने ठीके कहै छथिन अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन R M P Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू और हाँ कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा देबा नमस्कार। हाँ।